ये हम लोग का तीसरा बस है। दर्शक वृद्ध नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। नेपाली युवा सब रोजगार के खोजी में विदेश पलायन होबऽ बाध्य बनैत आबि रहल छै। विशेष कऽ कऽ लोकसब खाड़ी मुलुक दिस जा रहल छै। खाड़ी मुलुकमे जायवला युवा सबके विषयमे नेपाल सरकार लग तथ्यांक रहै छै, लेकिन जे सब भारत दिस जा रहल छै ओकर तथ्यांक नेपाल सरकार लग नहि छै। या कते गोटे अखन भारतमे रहि रहल छै, कते गोटे काज कऽ रहल छै, ओ सब केहन अवस्थामे छै, एकर जानकारी नेपाल सरकारके नहि छै। एहिके उपज छै एकटा घटना जे पछिला समयमे देखल गेलैए। भारतके जम्मू कश्मीरमे एतऽसँ 42 गोटे काज करऽ गेल छलै। हुनका सबके विभिन्न किसिमके प्रलोभन देखा कऽ नीक काज देबै से कहि कऽ भारतके जम्मू कश्मीर बनाओल गेलै, लेकिन ओतऽ बन्धक बना कऽ राखल गेलै। करीब 3 महीनासँ ओसब बन्धकमे पड़ल छलै, यातनाके शिकार बनल छलै। हरेक दिन हुनका सबके पीटल जाइ छलै आ काम लगाओल जाइ छलै, माल जाल जकाँ काम करबाओल जा रहल छलै। ओहिमे सँ 7 गोटे ओतऽसँ केनाहितो कऽ भागऽ सफल भेलै आ भागलाके बाद नेपाल पहुँचलाके बाद ई घटना सार्वजनिक भेलै। ओहिके बाद उद्धारके प्रक्रिया शुरू कयल गेलै, लेकिन प्रहरी प्रशासनके बात करी, सरकारके मन्त्रीके बात करी, ओसब कोनो वास्ता नहि केलकै, ओकरा सबके आवाज नहि सुनलकै। लेकिन ओसब केनाहितो कऽ अपन सन्तानके घुराबऽ चाहै छलै नेपाल, एकर लेल ओसब पहुँचलै एक गोटे सामाजिक अभियन्ता सरोज राय समक्ष आ हुनकर प्रयाससँ ई कार्य सफल भेलै आ उद्धार सम्पन्न भऽ कऽ ओसब नेपाल आबऽ सफल भेल छै। आइ सामाजिक अभियन्ता सरोज राय संग बातचीत करब, ओ अखन अतिथिके रूपमे एतऽ उपस्थित छै। सरोज जी, कार्यक्रम स्वागत छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। ई काज बहुत कठिन जोखिमपूर्ण सेहो रहलै ने एहिबेर। जेनाकि अपने तऽ उद्धार कार्यके बात करी तऽ बहुत लम्बा समयसँ लागल छियै। कोइ खाड़ी मुलुकमे सेहो फँसल रहै छै, हुनका सबमे सेहो अपने सक्रियता देखाबै छै। बहुत गोटेके उद्धार सेहो केलियै। भारतसँ सेहो समय समयमे अहाँ उद्धार कार्य सब करिते आबि रहल छियै। ई जे पछिला घटनाक्रम छलै एकटा जोखिमपूर्ण सेहो छलै, जतऽ बन्धक बनाओल गेल रहै आ ओतऽसँ अहाँके उद्धार केनाइ। जी जी, ओ विगत से जते भी हम उद्धार सब कैले छी, हजारों आदमी के कैले होबै, लेकिन ई एकटा अलग प्रकृति के घटना रहे और बहुत ही चुनौतीपूर्ण, गंभीर और जोखिमपूर्ण घटना रहे। अहाँके लगभग 28-29 अप्रैल के बात छै। ओहि टाइम में परिवार के कुछ सदस्य सब फोन मार्फत संपर्क में अलै से एना एना हमरा सबके 42 आदमी कश्मीर गेल रहै और वही बहुत ज़्यादा ओकरा पर अत्याचार भऽ रहल छै, ई सब भऽ रहल छै, उनका केसनो करके कश्मीर से उद्धार करे पड़लै। लगते अहाँके परिवार के 3-4 सदस्य के फोन अलै, सऊदी अरब से भी फोन अलै, उनकर भाई रहै रंजीत चौधरी करके, ओहो वही कश्मीर वाला अथी पे गेल छलै, तऽ सबके फोन उन अलै। तऽ कुछ लोकल आदमी जेना बर्दीबास के ही छै, रंजू शाह छै, उनका कहली कि जाके एक बार जी देखियौ तऽ ओ मुसर बस्ती छै बर्दीबास में, वही एहन घटना सब आ रहल छै, की छै, उनका सबसे अथी करू और कोन व्यक्ति सब छै, के आदमी सब गेल छै, ओ लिस्ट सब बनाउ। तकर बाद अहाँके बैलबाँस में छै वही जितेंद्र अथी दीपेंद्र शाह के, वो आदमी संपर्क में आयल रहे, तऽ उनकरो से यही विषय में गंभीर सब कुछ विस्तार से सब कुछ बात बुझली। बुझला के बाद ई भेलै कि ई तनिका अलग किसिमके घटना छै और जे किसिमसँ एकरा सबके कह रहल छै कि बन्धक बनाएल छै, एहिमे अहाँके अन्य घटना सबमे जेना हमसब उद्धार करैत रहै छी, एहिमे अहाँके ओहिके प्रशासनके साथ होनाइ बहुत जरूरी छै, कश्मीरके प्रशासनके। और कश्मीर एहिसँ पहिले हम कभी गेल नहि छली, तऽ एहि लागि एकरा की कैली, सबसँ पहिले अहाँके परराष्ट्र मन्त्रालयमे एकटा एकटा प्लानिंग कैली कि एकरा उद्धार केना कयल जा सकै छै। तऽ एकर की रहै कि अगर दिल्ली मे जे अपन नेपाल एम्बेसी छै, अगर ओ समन्वय करे, अगर ओ सहयोग करे तऽ कुछ सम्भावना बनि सकै छै। वही सोचके साथ अहाँके परराष्ट्र मन्त्रालय गेली। परराष्ट्र मन्त्रालयमे एकटा निवेदन हमरा देबे पड़लक। निवेदनमे ओसब एकटा पत्राचार अहाँके नेपाल एम्बेसीके कहलकै दिल्ली स्थित। तकर बाद अहाँके 2 मईके हम एहिसँ काठमाण्डूसँ अहाँके दिल्लीके लागि निकलली और परिवारके जे सदस्य छलै अभिभावक, 3 आदमी अभिभावक और 1 आदमी चंदन मंडल कहके जे 42 आदमीके ग्रुपमे रहै और अहाँके शुरूमे 2 आदमी भागल रहै, चंदन मंडल और एकटा सरोज सदा। तऽ इएह 2 आदमी जे भागिके अलै ओकर बाद ई बातके भंडाफोड़ भेल रहै एकरा सब लग। ई अहाँके लगभग फरवरी 8 आइसँ 3 महीना 3.25 महीना पहिले गेल रहै ई सब कश्मीर। और ओकरा सब पर जे यातना भेलै, यातना नहि सहके ओ चंदन मंडल 2 गोरा भागल रहै। और अयलाके बाद परिवारके सदस्यके बतेलाके बाद ई सब स्थानीय नेता सब है या केंद्रके नेता सब है, कुछ नेता सबके नामो ओ सब लै छै, माननीय है, CDO कार्यालय है, SSP कार्यालय है, हर जगह ई सब पहुँचल छै। सहयोग कतौसँ नहि भेटल? कतौसँ सहयोग एहि टाइपसँ नहि भेलै। सब सुनै हुन्छ हामी गर्छु त्यही टाइपसँ एकटा आश्वासन मिलै। सहयोग नहि होलाके बाद कतौसँ हमरा बारेमे पता चललै तऽ सम्पर्क ई सब कलकै। सम्पर्क कयलाके बाद हमसब दिल्ली पहुँचली, एम्बेसीसँ बातचीत कयली। दिल्ली पहुँचलाके बाद वही हमरा एकटा मित्र छै नवीन जोशी कहके, ओ किन इण्डियाके निर्देशक भी छै और किन इण्डिया ह्युमन ट्राफिकिङमे काम करै छै। तऽ नवीन जी भी इन्ट्रेस्ट भेलै कि यसमा हामी सँगै गरौँ कहके। तऽ दुनू आदमी हमसब वहीसँ एकटा पत्राचार भेलै दूतावाससँ अहाँके श्रीनगर, कश्मीरमे श्रीनगर छै, ओकर SSP के एकटा पत्राचार भेलै कि एना एना ई घटना आयल छै, बाहर आयल छै, नेपाली सब वही एते आदमी पर एहि किसिमके जुल्म अत्याचार भऽ रहल छै और 2 आदमी हमरा सबके जा रहल छै, सरोज राय और नवीन जोशी, इनका सबके आवश्यक सहयोग करेला कहके। हमसब 5 मई के वही पहुँचली। 6 मई के हमसब अपने ओ जे चंदन मंडल रहे ओकर तनिका हुलिया हमसब चेंज कर देली कि ताकि ओहि एरिया ओतै से लगल रहिए, जैसे भागत सफल होल ओकरा सबके फेरो लगल रहिए। हाँ, लगल रहिए। एक आदमी ओहिमे जाके हिम्मत कलकै। चंदन मंडल के हम बहुत धन्यवाद देबै। 7 गोटे भागल ताहिमे से 1 गोटे संगे फेर अहाँ सब जुड़ि गेल। जी, 7 गोटे जे भागल छै ओहिमे शुरूमे 2 आदमी भागल छै, 1 आदमी भागल नहि छै, ओकरा एते ज्यादा पिटाइ लगलै शंभू सादा करके छै गौशालाके, ओहि पिटाइके कारण ओकरा अंडकोशमे चोट उट लागि गेल रहै। तऽ ओ आदमी सब जे ठेकेदार सब रहै ओ की कलकै, ओकरा मुजफ्फरपुर तक ले लाके आ एगो बसमे सोनबरसाके चढ़ाके छोड़ि देलकै। तऽ ओ केसनो कऽ के घर पहुँचलै, ओकर उपचार अभियो भऽ रहल छै। जब हमर सबके हमसब दिल्ली पहुँचली तऽ 4 आदमी फेर ओहिमे से भगलै जे सुरक्षित अभी घरे पहुँच गेल छै। तऽ हमरा सब जोड़े मेन जे चंदन मंडल छै ओ हिम्मत कलकै कि नहि हमर आदमी सब अपन एहिबेके आदमी सब फँसल छै, हम जबै सब जोड़े ओ जगह देखबै। अगर ओ जगह चंदन मंडल नहि रहिती तऽ ई अभियान सफलो नहि होइती, कैलाकि ओ जगह जे एरियामे करालपुरा करके जे जगह छै अहाँके श्रीनगरके नॉन टूरिस्ट एरिया छै, ओ भितरीके जगह छै, ओहि टूरिस्ट सब नहि जाइ छै, लोकल जगह छै और ओ दोसर जिलामे पड़ै छै। श्रीनगरसँ अहाँके 0.75 घण्टाके रास्ता छै, ओ दोसर डिस्ट्रिक्टमे पड़ै छै। और जब एकरा लऽ के गेल रही चंदन मंडलके, हमसब हुलिया चेंज कऽ के गेली और गूगल मैपसँ ओ एरिया बतेली, ओकरा ओ एरिया ठाकके कोन ओरी पड़ै छै से पता नहि रहै, करालपुरा कऽ के से पता रहै। तऽ हमसब करालपुरा कऽ के जब गूगल केली तऽ ओहिपर देखाइ देलकै से एते टाइम लगै छै। तऽ जब ओहि एरियामे गेली तऽ चंदन मंडलके कुछ ओ जगह सब याद छै। पहिले अहाँ सब मात्रे गेलियै, चंदन मंडल, अहाँ, नवीन जी, नवीन जी, हमसब 3 आदमी गेलियै जाके। तब ओ एग्जैक्ट ओकरा कन्फर्म भऽ गेलै कि हाँ यही जगह रखले छै। एकटा पुराना घर रहै, आसपास खासे ओते भीड़भाड़ ओ एरिया नहि रहै, वैसे अगाडि पछाडि तऽ रहै रेसिडेंशियल एरिया, लेकिन ओहि जगह पर घर सब बहुत कम रहै। तऽ ओ हमसब गूगल मैपिंग कऽ लेली, ओहि जगहके नोट कऽ लेली मोबाइलमे कि ई जगह छै कहके। और अहाँके 7 मई के हमसब SSP से भेंट केली ओहिया। ओ तऽ एम्बेसीके चिट्ठी रहै जे भेंट करैमे हमरा सबके सहज भेलै, नहि तऽ एना कऽ के आम कऽ के आम आदमी सबसँ जल्दी भेंटो घाट नहि होइत रहै छै कश्मीरमे। और ओहिया ई इलेक्शनके माहौल अलगे, प्रहरी प्रशासन लगभग वहीमे सब व्यस्त एनी ओनी, फिर भी SSP हमरा सबसँ भेंट कऽ के डिस्ट्रिक्ट पुलिस लाइन कहै छै ओहिमे श्रीनगरमे छै, उनका जिम्मा देल गेलै एहि केसके, एंटी ह्यूमन ट्रैफिकिंग सेल कहै छै। उनका देलाके बाद वही हमसब इंस्पेक्टरसँ तब जाके भेंट कऽ के इंस्पेक्टरके सब बात सब बतैली। ओकर बाद एकटा प्लानिंग भेलै कि एकरा ठाउँ तऽ पहिले लोकेशन लोकेशन हमही सब दऽ देले रही, कऽ लेने रही। हाँ, कऽ लेले रही, लेकिन इंस्पेक्टर ओहि चीजके कन्फर्म होय लागी फेर चंदन मंडलके और हम सब सब आदमी फेर उनकर प्रहरीके गाड़ी से गेलियै और इंस्पेक्टर भी अपने से भी कन्फर्म भेल कि अच्छा ठीक छै ई जगह छै। होलाके बाद अहाँके 8 मई के सुबह 4 बजे हमसब निकलली और लगभग 5 बजे हमसब ये छापा मारि देले रही। और छापा मारलाके बाद जे अवस्था देखली अहाँके, बेसमेंटमे एकरा रखले, घरके जे निचका सबसे रहै छै ने, बेसमेंटमे रखले 2 गो रूममे। ओहि टाइममे लगभग 35 आदमीके 2 गो रूममे रखले, आ रूमो 10 बाई 10 के, बेसी बड़का रूम नहि रहै, छोटे रूम रहै, वहीमे सबके रखले। और जे ठेकेदार सब रहै ओहो ओकरे जोड़े रहै। तऽ सब ठेकेदारके तऽ हमसब गेली ओहि टाइममे चिन्हली नहि। और जब हमसब इंटर कयली तऽ एकरा सबके विश्वासे नहि भेलै, के छै नहि छै। हमसब कहली उद्धार करे आयल छी, तैयो नहि ई सबके विश्वास भेल। तब लोकल लैंग्वेजमे अपन के कि हमरो नाम सरोज राय, सरलाहीसँ आयल छी, तू सब चिन्ता नहि कर। और अभिभावकके बोलेली। ओहि टाइममे अभिभावकके बाहर रही हमसब रखले, फेर अन्दर बोलेली। जब अभिभावकके देखलकै तब ओकरा सबके अथी अलै कि कॉन्फिडेंस अलै, हमसब हमरा सबके उद्धारे करे आयल छै। ओकर बाद अहाँके ओहि एकटा वीडियो हम सार्वजनिक कयले से देखले होबै, ओहिमे सब काने लगलै, अपन दुःख सुनाबे लगलै, केना ओकरा सब पर यातना होइ, जुल्म होइ, केना ओ सब अलै, केना गेलै, ओ बात सब अहाँके बताबे लगलै। तऽ वहीमे अहाँके एकर शुरुआतके बात हम बतबै छी। लगभग 5-6 महीना पहिले अहाँके जे पकड़ायल छै ओ सब सप्तरी जिला लग अररिया जिला छै भारत बिहारमे, अररिया जिलाके। कए गोटे पकड़ायल छै तुम्हार? दू आदमी अभी पकड़ायल छै। ओ जे ओहि दिन पकड़ेले से? हाँ, उएह दू आदमी पकड़ायल छै। चारि आदमी ओहिसँ भागेके सफल भऽ गेलै, पछाड़ीके गेटमे केना भागि गेलै, दू आदमी रही पकड़ायल। मेन ठेकेदार पकड़ायल छै या ओ काम मेन करऽवला ठेकेदार सब? नहि, मेन ठेकेदार पकड़ायल छै। दू आदमी जे पकड़ायल छै ओ मेने ठेकेदार छै। जे पीटे छलै ओकरा जे सबके? पीटी छलै। पीटे लागि तऽ ओकरा सबके टीम, 7-8 आदमीके टीम छलै, सब आदमी पीटी छलै, लेकिन ई जे मेन ठेकेदार जे अइए से लऽ गेलै से पकड़ायल छै। तऽ ओ सब ओहि अररिया ओकरा सबके घर छै। शुरूमे तऽ हमरा सबके जे ओकर अथी आईडी जे ओकर मिललै, आधार कार्ड बनैले छै, ओकरा चेक कयल गेलै, प्रहरी चेक केलकै तऽ ओ नकली निकललै। तऽ फेर प्रहरिए ओकरा इंट्रोगेशन केलकै तऽ तब फेर दोसर आईडी कार्ड ई सब बेगुक सर्च केलकै तऽ ठेकेदार सब तऽ आईडी कार्ड निकल, तब ओ दोसर आईडी कार्ड निकललै। आओर ओहि अनुसार एकरा सबके घर अररिया जिला, मुस्तकीम और सजाद कऽ के दूटा आदमी पकड़ायल छै। ई सब 5-6 महीना पहिले अहाँके ये एरियामे अलै। ई सब टारगेट केकरा बनाबै? बहुत गरीब परिवारके आदमी सबके टारगेट बनाबै, विशेष करके मुसरके टारगेट बनाबै, मुसर जातिके। ओ सब ओ चीज वर्ड ओकरा सबके देखली अथीमे, ओ सब ओहि किसिमसँ अथी देले छै बयान। और जे उधार केली ओहो सब वही किसिमसँ बतलकै। और वहीमे की करै कि ओहि भितरी जाके इंडियाके बारेमे कि इंडियामे एना एना है, कश्मीरमे है, बढ़िआँ काम है, डेलीके अहाँके 1100 रुपैआ तलब। की नेपाली। कहि कऽ लऽ गेल गेल रहै हुनका सब? ओकरा सबके नाला के जेना ओ काम सब छै। एलै, जेना ओ सब कहने होतै अहाँ सबके श्रमिक सब, हाँ हाँ तऽ की कहि के आयल? जे अररिया के जे लोक सब, ठेकेदार सब जे नेपाली एलै पहिले, हाँ, हाँ। हुनका सबके लऽ जाइला तऽ की कहि के लऽ गेल रहै? केना के संपर्क में केना केली? हाँ, वह घटना सुनाबै छी। तऽ ओ सब की कहलकै, एनी आके अहाँके बर्दीबास ओरी जाके होटल उटल लेके रहै आ वही एरियाके भितरी भितरी लोक सबके खोजै, लोक सबसे बात करै, एना एना है, कश्मीरमे है, बढ़िआँ काम है, अहाँके सबके दिनमे 1100 रुपैआ, रोजके 1100 रुपैआ देब, हरेक हफ्तामे रुपैआ देब, काम बेसी भिड़ा नहि छै, नालाके काम छै, तेना कऽ एकरा सबके कहलकै, कन्विंस कहलकै। और वही आदमीके, कुछ आदमीके ओ सब की करै कि तनिका लोभ उभ दे के मोबाइल दऽ दै, कुछो दे दै, पैसा दे दै कि तू आदमी खोज कह के। आब ओ सब तऽ घरे घरे कतऽ खोजतै? तऽ वही ग्रुपमे से की होइ कि आदमी खोजै तऽ कोनो आदमी तनिका नजदीक हो जाइ ने, तऽ ओकरा सबके बेसी तनिका दऽ दै, खिया पिया दै, तऽ उ उएह आदमी, नेपाली आदमी भी आरोके कन्विंस करे लगतै, चल न तऽ एना एना काम छै। एनाहिते करिते करिते 42 गोटे भऽ गेलै। एना करते करते अहाँके धनुषाके 6 आदमी रहै, ई बर्दीबास जे मुसर बस्ती छै, ओ महोत्तरी बर्दीबासमे ध्रुव सुन्तली बनैले छै ने, से मुसर बस्तीके अहाँके लगभग ओहुओके 12, 13, 14 आदमी रहै। अहाँके यहुओके ई कथी कहै छै? सर्लाहीके। गौशालाके, गौशालाके अहाँके ओहुओके 11-12 आदमी, सर्लाहियोके 11-12 आदमी, एक किसिमसँ 42 आदमीके ई सब टीम बनाके लऽ गेलै। जाहि टाइममे लऽ गेलै, बहुत मानदान कऽ के लऽ गेलै। उएह सब बतलकै, भैया रास्तामे अहाँके ओ मीट उट ई सब खियाबैत पियाबैत एकदम बस रिजर्व कलकै। सोनबरसा से ई सब बस रिजर्व कलकै एके बाजी जम्मूके, जम्मू से तनिका आधा घंटा पछाड़ी एकटा कोनो जगह छै, ओहिके बस रिजर्व कलकै 1,30,000 भाड़ूमे आ ओहि लगेली। रास्तामे खूब एकदम बढ़िआँ से व्यवहार सब कुछ देखबैत ई सब ओहि टाइम से अथिए नहि कर सकल कि हमरा सबके एना करत कऽ के। बकायदा नेपालमे एगो एग्रीमेंट बनैले छै, कोनो लेखन दासके ओ हैंड राइटिंग छै। 42 आदमीके एग्रीमेंट बनल छै, एना एना यही नालाके काममे ले जा रहल छी एक मतलब घर परिवार के सबके सहमति में सब चीज एग्रीमेंट बना के सब चीज लगायल? एकदम सहमतिमे ले गेल है। जाइत खुनी घर परिवारके 7-7 हजार रुपैआ 42 परिवारके देले छै 7,000 नेपाली कहके। और जब ई सब गेलै तऽ ओहिसँ अहाँके फेर जम्मू तकले बससँ गेलै, ओहिसँ फेर ई सब दोसर बस रिजर्व कऽ के श्रीनगर गेलै। श्रीनगरसँ करालपुरा कऽ के ओ जगह छै जे दोसर डिस्ट्रिक्ट पड़ै छै, बडगाम डिस्ट्रिक्ट पड़ै छै, ओहिया ले गेलै। और जब ले गेलै तुरन्ते एकरा सबके व्यवहार चेंज भऽ गेलै। ओहिया ले गेलाके बाद सबसँ पहिले तऽ ओकरा सबके जे मोबाइल सब रहै से छीनलकै। जकरा पास नागरिकता सब रहै, केकरो जन्म दर्ता रहै कुछ, ओहिमे 5-6 आदमी अहाँके 18 बरिससँ छोटो रहै, ओकरा सबके जन्म दर्ता ओ सब छीन लेलकै। जेबीमे जे कुछ आदमी सब पैसा लऽ गेल रहै, कोइ 2,000, कोइ 3,000, कोइ 700, 800, सब पैसा छीन लेलकै, खाली बना देलकै पूरा। खाली बनेलाके बाद तब अहाँके पिटाइ के ने दोसरे दिनसँ स्टार्ट कऽ देलकै। और ई सब एकरा सबके मानसिक एकटा डराबे लागि यही किसिम। मतलब एहि विषयमे जेना पिटाइके बात अपने कहलियै कि ओकरा जेना अपने कहलियै कि दोसरे दिनसँ पीटऽके शुरू कऽ देलकै, तऽ ओकर रीजन की रहै? मतलब ओ सब काम नहि करऽ चाहलकै या काम कठिन देलकै तऽ नहि केलकै तब पीटऽके क्रम शुरू भेलै? की कहलकै ओ सब, प्रतिक्रिया की रहै? कथी रहै कि ई सब एक्सपीरियंस व्यक्ति रहै, ई सब ई काम ई पहिलका बात जे एकरा सबके नहि रहै, पहिले से ई सब कर रहल छै। हाँ, ओ डाटा हमरा सबके पास नहि छै। अपने शुरुएमे एकटा बात कहले छलियै इंट्रोडक्शनमे कि खाड़ी मुल्क जायवला, ओहो खाड़ी मुल्क जे श्रम स्वीकृति श्रम स्वीकृति करैवलाके तऽ रिकॉर्ड रहै छै, लेकिन भारत जे जाइ छै भारतके रिकॉर्ड कतहु नहि रहै छै। तऽ अहाँ एकरो सबके रिकॉर्ड कतहु नहि रहै। एकरा सबके जे ले गेलै तऽ ओ एक्सपीरियंस प्रोफेशनल आदमी रहै ओ ठेकेदार सब। ओ एकरा सबके साइकोलॉजी एकटा होइ छै ने, दबाव बनाबैके शुरू कलकै कि कोइ एहिसँ भागे नहि, कोइ कुछ बोले नहि। ओहि किसिमसँ अहाँके सेकेंडे डे से मारपीट करैके स्टार्ट कर देलकै, I D उडी छीन लेलकै। ओहि एकरा सबके एगो लोकल ठेकेदार छै वही जगहके करालपुराके, जकरा पास मिक्सर मशीन रहै, तऽ ओकरे गाड़ी रहै सब कुछ, ओकरे जोड़े अयती सवेरे गाड़ीमे एगो लोड करती और एकरा सबके विभिन्न साइट पे ले जैती। ओ सब की कैले रहै, ठिका लेती कामके। तऽ मान लू कि कोनो श्रीनगरमे काम छै, कोइ ये एरियामे छै, ओहि एरियामे छै, तऽ कतहु 12 गोके जरूरत छै, कतहु 15 गोके जरूरत छै, तऽ वही ग्रुपमे से सबके गाड़ीमे बैठाके लऽ जैती, वही काम करबैती। कामो करबैत खूनी 2 गो 3 गो एकरा सबके आदमी एनी टाइम वही रखवारी करती, ई सब काम कर रहल है कि नहि। और मान लू दिनमे 10 घंटाके काम करैके छै तऽ एकरा सबके बोलि बोलिके बल जबरदस्ती ओ काम कते जल्दी खत्म, मतलब माल जाल जकाँ आदमी नहि कि माल जाल जकाँ काम एकरा सबके उस ओकरा सबके मुंह से काम केहन देने, जेना कहियो गेल रहे कि नाला काम नहि, एकरा सबके सबसे ज्यादा अथी वाला काम रहे अहाँके छत के ढलाई नहि होइ छै, स्लैब लगबै छै, सबके वही काममे लगैले रहे। वही की छै कि कश्मीरमे रूल रेगुलेशन फेर बहुत टाइट छै, बाहर से बिहार से हुए सबसे ज़्यादा यूपी बिहार के वर्कर सब बहुत ज़्यादा छै, लेबर सब वही बहुत ज़्यादा छै, और नेपालियो वर्कर सब बहुत ज़्यादा छै। ओ तऽ रिकॉर्ड केकरो पास नहि छै, लेकिन हमार वही अनुसार के सुनी छै। तऽ वही नियम कथी छै कि जे सब जाइ छै बकायदा ओकरा सबके बाहर के स्टेट के आदमी के, प्रदेश के आदमी के अपन ID card सब नजदीकके प्रहरी चौकीमे बुझाबे पड़ै छै कि एते आदमी ठेकेदारके बुझाबे पड़ै छै, एते आदमी हमसब लायल छी, एते महीनाके कॉन्ट्रैक्टके लागि लायल छी, 3 महीना 6 महीना, एकरा सबके ये ग्रुपके 3 महीनाके लागि लऽ गेल रहै। तऽ सबके ID card ओहिया जाके बुझाबे पड़ै छै, फोटो सहित बुझाबे पड़ै छै। ओ नियम कानून ओहियाके बहुत बढ़िआँ छै, बहुत टाइट छै। लेकिन ई सब की कैले रहै, एकरा सबके वही टाइपसँ नहि कऽ के जे घरमे रखले रहै वो घर लोकल ठेकेदारके भाइके घर रहै। तऽ ई सब एक किसिम से मिलल रहै, सब कोइ मिलल रहै। और मतलब ओहो जे कोनो रिकॉर्ड नहि देने रहै, कोनो दर्ता नहि कोनो वही किसिम से कतहु रिकॉर्ड। बादमे हमसब प्रहरी से ओहो बात पुछली कि इसका रिकॉर्ड कहीं पर नजदीके प्रहरी चौकी में है देखिए, तऽ नहि रहै। और लोकल प्रहरी जे रहै छै, एरियाके जे लोकल प्रहरी रहै छै ओ लगभग सेटिंगेमे चलै छै। भारतमे भी वैसने छै, लोकल प्रहरीके अहाँके मिला उलाके ठेकेदार सब काम करैत रहै छै। नेपालोमे भी देखबै तऽ लोकल प्रहरी सब जब भी अथी रहै छै। तऽ हमरा सबके तऽ ई जे डिस्ट्रिक्ट पुलिस लाइन रहै, एंटी ट्रैफिकिंग ऊपरके सेल भेलै, तऽ ई अहाँके बहुत ईमानदारीसँ काम कलकै। तऽ वएह एकरा सबके अहाँके ओहि टाइममे एकरा सबके जुल्म केना दै, ओ साइकोलॉजी एगो बिल्ड कलकै कि कोइ आदमी एहिसँ भागे नहि, ओकरा सबके पीटैके स्टार्ट कलकै। अहाँके वही 42 आदमीमे एहन कोनो आदमी नहि छै जकरा पिटाइ नहि लागल होइ। हमसब ओ एकटा ई सब ऑफिस ऑफिस कहै छै, तऽ ऑफिसवला रूममे ताला बन्द रहै, तऽ हमसब तोड़िके अन्दर गेलियै। तऽ ओहि कुछो नहि रूम रहै, चटाइ बिछायल रहै, ओहि पाइप सब रखल रहै, प्लास्टिकके पाइप रखल रहै, डंटा रखल रहै, बेल्ट सब देखली, चमड़ाके बेल्ट सब टूटल। तऽ इहे आदमी सब देखेलक कि भैया यही से हमरा सबके पिटल। हाँ, से देखो बेल्टो सब टूटल छै, ओ प्लास्टिकके पाइप सब बहुत जोरसँ अहाँके लागैवला। और ई की करै, जेना प्रहरी चौकीमे रातिमे थूनामे से आदमी सबके 10-11 बजे बुला के नहि ले गेल आओर अथी कयलक इंट्रोगेशन, वैसने एकरा सबके 11 बजे 12 बजे दिनमे कोनो आदमी केकरो से बात कऽ लेलकै, तनिका ढिलाइ कऽ देलकै, तऽ ई सब साइड पर नहि केकरो कुछो कहै, ओ नोट कऽ लै। आ रातिमे की करै, जब 11-12 बजे तब ओहिसँ ओहि लड़का सबके 2-3 गो लड़का फेरा फाड़ी बोला के ले जैती, दोसर एगो रूमे रखले रहे पीटे लागी, पीटऽ के लागी। हाँ, और 3 आदमी 4 आदमी मिलके अहाँके मारे के शुरू करती, पीठमे अंधुनाए ओ डंटा से मारती, बेल्ट से मारती, ई सब जुर्म करती। तकर बाद अहाँके कुछ व्यक्तिके थूक भी चटैले छै। ओ सब प्रतिकार करऽ के कोशिश कुछ केलकै नहि केलकै, कैला कि ई बात हमसब प्रहरियो के ई बात सब पूछलकै, हमहूँ सब पूछलियै। 35 जना के समूह रहे, 40 पहिले शुरू तऽ 42 जना रहे, 7-8 आदमी के ओकरा सकबे रहे, आ ई सब अहाँके 42 जना रहे शुरू में ने, आ ई सब कोनो कमजोर नहि रहे, तऽ प्रतिकार करऽ के ओहन हिम्मत नहि एलै, हिम्मते नहि एलै। कैला कि एकरा सबके केना कऽ के डरा देलकै अहाँके कि एहिसँ पहिले 7 गो नेपाली आयल रहै तऽ ओकरा हमसब मारिके फेंक देलियै, कुछो नहि भेलै। नेपाल सरकार प्रहरी तऽ कथी कर सकै छै, आओर कश्मीर प्रहरीके तऽ हमसब मिलैले छी, पैसा दै छी, तऽ एकरा सबके पास ओहि किसिमसँ एगो डर बैठा देलकै। दोसर एकरा सबके पास नहि पैसा रहै, नहि I D रहै, कुछो नहि रहै, भागे तऽ केना भागे, आओर प्रतिकार भी नहि कर सकलकै एकरा सबके कि ई सब झूठोके डरा देलकै। हमसब ऊपर अथी पिस्तौल उस्तौल रखले छी, कोइ भी बदमाशी करबै तऽ एबे मारि देबू आ नालामे राखि देबू, एहन बात, या कोइ अथी करबै तऽ एहिसँ पहिले हमसब 4-5 गोके पकड़िके आओर आतंकवादी ग्रुपके जाके दऽ देलियै। आब ओकरा की कहलकै नहि कहलकै, तू सब बेसी बदमाशी करबै तोरो सबके जाके अथीमे धऽ देबू, से चुपचाप काम कर। ई सब अहाँके एगो सोनाके अंडा देबैवला मुर्गी नहि होइ छै, ठेकेदार सबके लागि उएह रहै। ओहि अहाँके पैसा बहुत बढ़िआँ मिलै छै कश्मीरमे। ओ ई जे ई स्लैबके काम करै छै अथीके छत ढलाइके, तऽ ओ तल्लाके हिसाबसँ पैसा है। अहाँके ग्राउंड फ्लोरके ढलाइ करबै तऽ 1000 रुपैआ, सेकेंड फ्लोरके ढलाइ करबै तऽ 1500 रुपैआ, थर्ड फ्लोरके ढलाइ करबै तऽ 1800 रुपैआ से ओ ढलाइके ओ पैसा प्राश्रमिक ओ दिनके देबे करै छै। तकर बाद अहाँके अलगसँ टिप्स सब दै छै, खाना खियाबै छै, टिप्स दै छै अलग से सोचि के गेलै, से सब गेलै कि हमरा एहन सुविधा भेटत। हाँ, से सुविधा भेटत कह के पैसा देलकै कि नहि केकरो, कि मतलब नहि 3 महीना काम करलकै केकरो एको रुपैआ नहि देलकै, ओ जेबीमे के तऽ पैसा छीन लेलकै, पैसा देबेके बाते नहि। ओकरा सबके इएह 7-8 आदमीके ग्रुप ओकरा सबके, और जे मेन ठेकेदार पकड़ायल छै ओकर बाबू भी वहीबे रहे। हमसब जाहि टाइममे ई रेड कैली ओकर ठीक 7-8 दिन पहिले ओकर बाबू शायद बहुत पैसा लेके ओहि तऽ ओकरा सबके जे पैसा कमायल होतै तऽ ओ पैसा लेके अलै एनाहिए बिहार अररिया जिला अलै, से बात पता चलल। तऽ पैसा तऽ अहाँके केकरो बेचारा एको आदमीके श्रम ई सब कुछो नहि देले छै। तऽ ई सब आदमी जब हमसब अथी कैली एकरा सबके जब उधार कऽ लेली तऽ ओहि पहिले 2 गो डिस्ट्रिक्टके बात रहै, तऽ बडगाम डिस्ट्रिक्टके लोकल थानामे शुरूमे हमसब गेलियै तऽ ओहि ओ लोकल ठेकेदार भी आयल रहै, मिक्सर वाला ई सब नाम धैले छै, ओहो आके एकरा सबके गाड़ी बात उतै, लेकिन ओकरा सबके आपसमे की केना सीटिंग भेलै, बादमे मिक्सर वालाके छोड़ि देलकै। हमसब देखली अहाँके 2 गोटे पकड़ायल छै, आओर कते आदमी फरार छै ओहिमे? फरार जे छै एकरा सबके ग्रुपके ओहि दिन 4 आदमी फरार भेलै, 2 आदमी अगाड़िए रहै निकलि गेल, आओर लोकल जे एकरा सबके जे साथ दै मिक्सर वाला ओकरा नहि कुछो कहलकै, आओर हमहूँ सब ज्यादा प्रेशर नहि कर सकली, कैलाकि ओ एते बैक एरिया रहै, हमरो सबके अपन जानके जोखिम रहै कि दोसर एरियामे जाके लोकल जोरे अथी करनाइ, तऽ हमसब प्रहरिए पर ओ बात रही छोड़ि देलै। आओर मेन 2 गो ठेकेदार पकड़ायल, ठेकेदारमे किछु लोकल सेहो रहै ओहिमे, लोकल जे ठेकेदार रहै, हँ जे एकरा अथी ओकरा ओ सब नहि पकड़ल है, आबे लागि तऽ आयल रहै प्रहरी थानामे, तकर बाद ओ चलि गेलै। आब भितरी ओकरा सबके की सेटिंग भेलै नहि भेलै। आओर एकटा की होइ छै कि स्टेटके कश्मीरके एकटा अपन पॉलिसी भी छै कि एहि किस्मके घटना कश्मीरी एना कहलकै ई बाहर नहि जाइ, मैसेज बाहर नहि जाय कह के। एकटा एक ओनाहितो संवेदनशील क्षेत्र छै कश्मीर, जम्मू कश्मीर। हाँ, तऽ ओ सब ओ यही लागि भी ओहि घटनाके लोकलके एहिमे इन्वॉल्वे नहि करे देलकै ओ सब। ई बिहारके रहै तऽ ई मेन ठेकेदार रहै। आओर हमरा सबके शुरुएसँ एगो कथी रहै कि एकरा सबके कैसनो सुरक्षित नेपाल लिअ, ओ सबसँ बड़का उद्देश्य ओ रहै। पैसा वैसा सेकेंडरी बात रहै, पैसा ओनाकि हालाँकि FIR कैली, हमरे नामसँ FIR भेल छै भैया, FIR कैली, ओहिमे हमसब ई सब निवेदनमे एकरा सबके क्षतिपूर्ति काम कयल 66 दिन काम कयले छै एकरा सबके रिकॉर्ड अनुसार, एकटा अनुमानित 3 महीना भेल तऽ 66 नहि 86 दिन 86 डेज ई सब काम कयले छै, तकर एकटा क्षतिपूर्तिके लिए एकटा निवेदन दऽ देने छै। और 156 कथी कहै छै कि ओहि ओहि तहत की होइ छै कि जजके सामने जाके बयान देबे पड़ै छै। एकटा तऽ होइ छै प्रहरीके सामने बयान देनाइ, लेकिन हम वही 156 करबैली, जजके सामने बैठ के ही बयान देनाइ। तऽ अभी वही इलेक्शनके टाइम रहे और जे उधार कैली 35 आदमी सबके ले जाके बयान देनाइ वो संभव नहीं रहे कि जज के पास की होइ कि एक दिन में 2 गो 3 गो के टाइम दे। तो हम सब 3 आदमी के वही में से 3 आदमी के मात्र बयान करबैली और वो 3 आदमी सबके अथी कह के 35 आदमी के अथी करके 3 आदमी बयान देलकै। जज उनका ई पीड़ित सबके कहले छै कि तोरा सबके ई जे क्षतिपूर्ति हमसब मंगाबे के पूरा प्रयास करबू, तोरा सबके मिले के चाही तेना करके। तऽ आब तऽ की भेलै कि केस तऽ ओहि अदालतमे चलि गेल छै। आब सरकारवादी मुद्दा छै, एनी से वकील रहतै, सरकारेके वकील ई केस लड़तै। और हमसब जब एकरा उधार करके ले गेली तऽ हमरा डिस्ट्रिक्ट पुलिस लाइन छै, ओहि पहिले लोकल थानामे रखल गेलै, तकर बाद डिस्ट्रिक्ट पुलिस लाइन श्रीनगरमे छै, तऽ ओहिमे फेर लऽ गेलियै आ सब हेल्प वएह वहीके प्रहरी पूरा गाड़ी उड़ी सब वएह देलकै। डिस्ट्रिक्ट पुलिस लाइनके भीतरी की कहलकै टेंट उंट बना देलकै, टेंट उंट बनाके एकरा ओहिमे राखि देलकै और भीतरी करीब करीब 15 दिन तऽ अहाँके लागल ने? 8 तारीख के उधार भेलै, तकर बाद 16 तारीख के ओतऽ नेपाल। ओ तऽ अहाँके एते की होइ छै, हमसब 15 दिन रहलियै तऽ ओहि समय के आर्थिक खर्च बहुत बड़का चीज होइ छै। नेपाल से के बिहोर देलकै, मतलब नेपाल से जाइत खूनी घर परिवार के हमसब कह हम कह के गेल कि तू सब अपन अपन खर्च सब कोई अंदाज से कहला। आ ई अंदाज नहीं रहे कि उधार केना होतै या उधार होलाके बाद कई दिन के बाद अबै। हमरा सबके तऽ ई बुझल कि उधार करबै ओकर बाद ट्रेन पकड़के तुरंत चलि अबै, लेकिन से नहि भेलै। ओहि उधार कयलाके बाद अहाँके कई दिन ओहिमे अथिएमे रहै पड़लै, प्रहरीके अथीमे जे ओ बना देले रहै अपन भीतरीय फील्डमे एकटा टेंट उंट लगाके बना देले रहै, भीतरी मेसके व्यवस्था कऽ देलकै, लेकिन ओ पैसा हमरा सबके तीरे पड़ै। लेकिन ओ 30 रुपैआ रहै खाना, अहाँ जते भर पेट खाउ लेकिन 30 रुपैआ मात्र। तऽ ओहो एकटा बहुत बड़का सहयोग भेलै। ओ प्रहरीके मेस रहै कि, और जे खाना जे खाना प्रहरी खाए उहे खाना इहो सब खाए। आ 30 रुपैआ हमरा सबके देबे पड़ै पर पर्सन। एक बाजीमे 1400 1500 एहि टाइपके बिल अबै, चाय उई पिए तऽ ओकरा अलगसँ बिल अबै तेना करके। तो बाद में तो हम सब प्रहरी के कहे लगली, प्रेशर देवे लगली कि हम लोग को जल्दी पठाइए, कहे कि अब हम लोग के पास पैसा नहीं है। अब पैसा वही 40 आदमी 42 आदमी, यानी हमर सबके टीम 8 आदमी रहे, वहीमे अहाँके 3 आदमी गार्जियन, 1 आदमी चंदन मंडल जे भाग के आयल रहे, एकटा हम रहे अहाँके किन इंडिया के जे नवीन जोशी जी और उनका जोरे 2 गो वॉलेंटियर लड़की वॉलेंटियर भी रहे। हमरा सबके 8 गो टीम। तो हमसब तो होटल में रहली, अभिभावक हमसब सबके होटल में रहली। तो वो आर्थिक भार भी अथी भए गेल। ई एकरा सबके जे कहले रही शुरूमे कि तू सब अपन अपन पैसा व्यवस्था कऽ लिअ, तऽ ई सब जते 35 आदमी जे सब रहै तऽ गौशालावला सब शायद ओहिमे कंट्रीब्यूशन नहि कलकै, ई सब हमरा बतेलक। ई सब आपसमे केना एना कऽ के पैसा उैसा अथी कलकै। तऽ दिल्ली से लेके कश्मीर तक ले ट्रेन खर्च ई सब होइ छै ने, से ये परिवारे सब तिरलकै। हमरो सबके जे खर्च होइ छै से परिवारे तिरलकै। आ कश्मीरमे गेलाके बाद जब होटल लेली तऽ होटलके तऽ बिल तऽ वही 1100 1200 के रूम रहै। तऽ एकरा सबके पुछली तऽ ई सब कहलकै सर वही तऽ पैसाके बड़ भिड़ाव हो गेलै, पैसे नहीं मिल रहल है, कोई आदमी आब यानी पैसा साहु महाजन सब भी पैसा नहीं दै छै, मीटर ब्याजीके ई सब जे घटना भेल छै ओकर कारण पैसो नहि दै छै। तऽ हमसब अपने छलफल कैली। हम तऽ आब ई जे आर्थिक एकटा खर्चके बात भेलै, सरकारके दायित्व एहिमे की छै? मतलब एकटा सरकारके विषयमे बात कयल जाय तऽ शुरुआतमे सरकारके सहयोग कते रहतै सरकारी निकायके? जेना पीड़ित सबके जे बात आबि रहल छै कि प्रहरी प्रशासन लग गेलै, ओकर गार्जियन सब गेलै, लेकिन कोनो सहयोग नहि भेटलै, मंत्रियो सब कोनो सहयोग नहि केलकै, तब हमसब सरोज रायके सम्पर्क केलियै, से हुनका सबके कथन आबि रहल छै। तऽ अहाँ तऽ एकटा सक्रियता देखौलियै, ताहिके बाद की लगैए सरकारके भूमिका केहन हुअके चाही, केहन देखलियै, कतेक कठिनाइ भेल सरकारके तरफसँ बात करी तऽ? देखियौ, अपना सबके ई बारम्बार ई विषय हम उठाबैत रहै छी। अपना सबके यह नेपालमे कागजी पर कागज पर बहुत काम होइ छै। सिर्फ अहाँके तोक लगा देलक एहिसँ ओहिए जाउ, उधार प्रक्रिया होइ कुछो होइ, एहिमे ज़्यादातर सामाजिक अभियंता या केओ NGO संस्था सब। हमरा कहऽके मतलब ई भेलै कि अगर सरोज राय नहि रहितियै तब उधार होइतियै? कैलाकि जाहि हिसाबसँ बात आबि रहल छै कि प्रहरी प्रशासन गेली, सक्रिय गेली, कोनो सहयोग नहि देलक। कोई केलकै। मुश्किल रहे, मुश्किल रहे अहाँके सरकार के दायित्व के बात। भारत, हम पड़ोसी देश भारते के बात करबै या अन्य देश के बात करबै, जेना हम तऽ एकटा इन्फॉर्मेशन लेके गेली सरकार लग, परराष्ट्र मंत्रालयमे गेलियै, एना एना अपना सबके आदमी फँसल छै, ई बात जानकारी भेल। सरकारके काम की होइ छै कि इन्फॉर्मेशन लेलाके बाद ओकरा सक्रिय होइके, एक्शन में जाय पड़लै, ओकरा एक्शन में जाय पड़लै। ओकरा लग स्रोत छै, साधन छै, हर चीज छै, ओकर आदमी जाय पड़लै। जेना पत्राचार कलकै एम्बेसीमे, एम्बेसियोमे अपना ओहि प्रहरीके एकटा अथी छै। अच्छा, अहाँ लग पहिले जे जानकारी एलै, ओकर जे परिवारजन अहाँके कहलकै कि हमरा सबके उद्धार करबा दियौ, हमर लड़का ओतऽ फँसल छै, उद्धार कऽ दियौ, तऽ अहाँ लग एहन जानकारी एलाके बाद अहाँ कथी कथी केलियै, शुरूमे कतऽ गेलियै? ई जानकारी सब अयलाके बाद एकटा प्लानिंग होइ छै कि एहिमे उद्धार केना होतै। तऽ सीधे कश्मीर चलि जेबै हीरो बने से तऽ नहि भेलै, मेन रिजल्ट आबे पड़लै, उद्धार केना होतै। तऽ ओ सब सोचलाके बाद ओहिके जब तक प्रहरीके लोकल सपोर्ट नहि मिलतै कश्मीरके, उद्धार सम्भव नहि छलै। तऽ ओ आ ओ लोकल सपोर्ट केना मिलतै, तऽ हमहूँ सब जाके गवर्नमेंट थ्रू तऽ जाय पड़त। हमहूँ सब जाके कहबै तऽ एगो सम्भावना रहै छै, लेकिन ओहि ओ सम्भावने रहै छै, होइयो सकै छै, नहियो हो सकै छै। लेकिन अगर गवर्नमेंट थ्रू जेबै तऽ सम्भावना ज्यादा रहै छै। ताहिसँ परराष्ट्र मंत्रालय गेलियै। हालाँकि ओहिसँ अहाँके एगो बात आरो जोड़ि दै छै, परराष्ट्र मंत्रालय जाइसँ पहिले हम गृह मंत्रालय गेल छी, और ओहि दिन गृह मंत्री जी अथिएमे रहै, अहाँके मंत्रालयमे रहै, लेकिन ओ भेटैके टाइम नहि देलकै, तऽ हम परराष्ट्र मंत्रालय। अहाँ कहलियै कि ई घटना से? हाँ, उनकर जे पी ए रहै उनका सब बात कहली, बकायदा निवेदने देले छियै, गृह मंत्रालय के नाम से लिख के निवेदन देले छै। ओकर पी ए ओ निवेदन लेके अंदर गेल छै, मंत्री जी से भेट उट कैले छै भीतर की बाहर के हमरा कहल कि व्यस्त हुनुहुन्छ, आज भेट न सक्नुहुन्न। मतलब नेपाली नागरिक फसल छै, कोनो मतलब नहि छै, कोनो मतलब नहि छै, गंभीरता नहि देख, गंभीरता नहि देख। सही बात यह छै कि ओहि किसिम के गंभीर नहीं देखलियै हम। तऽ लास्टमे कहलियै ल ठीके छै, आब तऽ काम तऽ करैके हेबे करी, पहिलका बात नहि छै, पास्टोमे एहन एक्सपीरियंस सब भेल छै, उमेशो यादवके केसमे एहन एक्सपीरियंस सब भेल छै। तऽ ओकर बाद अहाँके गृह मंत्रालयमे जाके हम मंत्री जी से भेंट नहि केली, ओ सेवा लमसाल जे छै सेक्रेटरी छै परराष्ट्र मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालयमे, हालाँकि ओकरो से भेंट नहि भेलै। ओ निवेदन लेके गेली, उनका पी ए के देली, पी ए भीतरी गेलै, ओ तोक लगा देलकै अहाँके जे इंडिया देखै छै साउथ एशिया कह के डिवीजन छै, वही अलग अलग डिवीजन छै, खाड़ी मुल्क देखेवला डिवीजन छै, इंडिया देखेवला डिवीजन छै, तऽ वही तोक लगा देलकै। तऽ वही जाके फेर वही डिवीजनमे जाके बात केलियै, सब बात कहली, तऽ कहलकै हुन्छ हामी एउटा पत्र तपाईँलाई हामी उ गरिदिन्छौँ एम्बेसीके। तऽ ओहो पत्र की लिख देले छै वहाँ निवेदक। मतलब आश्चर्यके बात है जे हम कनि रोकब अहाँके, अहाँ जानकारी देलियै परराष्ट्र मंत्रालयमे ने जी, से एना एना उद्धार कऽ दियौ, नेपाली नागरिक सब फँसल छै 35 गोटे। आब ओ पत्र दै छै अहाँके जी, से अहाँ मतलब ओतऽ कथी कहै एम्बेसीमे जाउ, मतलब प्रक्रिया आब अहाँ अगाडि बढ़ाउ। मतलब एहि दायित्व तऽ ई बनै छै सरकारके चैनल छै ने, सरकार अपन चैनल से काम करतै। पत्र देलकै तऽ हमरा कोनो आश्चर्य नहि लागल, कैलाकि ओ भोगैत आबि रहल छी, भोगैत आबि रहल छै ई केना काम करै छै सरकार। हालाँकि एहि विषयमे बात रखैत रहै छै कि जे सरकारके दायित्व है। अहाँ ओहि प्रति प्रश्न केलियै कि नहि केलियै हुनका सब लग कि यो पत्र तपाईँले मलाई दिइराख्नु भएको छ, अब अगाडिको प्रक्रिया बढाउनको लागि तपाईँहरू त आफै गर्ने हो नि, तपाईँहरूको च्यानल होला नि त त्यो गर्ने भनेर नि कहलियै? तब ओहिमे ओ की जवाब देत अहाँके, ओकरा सब लग तर्क बहुत रहै छै, तब की जवाब देत, हुन्छ हामी दिल्लीसित कुरा गर्छौँ, हामी फॉरवर्ड गर्दैछौँ, और ओकरा बात पर रहबै ने सुति रहतै, तऽ सुति रहतै। हाँ, तऽ हमरा तऽ ओ पहिलेसँ पता है ओ सब उहे करतै, जवाब तऽ ओकरा सबके मुँहेमे रहतै। जब ई कहबै तऽ होइन होइन हामी गर्छौँ, हामी दिल्ली पठाउँछौँ, दिल्लीमा छ एम्बेसी, उसले गर्छ। अहाँके एम्बेसियो दिल्लीमे जे एम्बेसी छै ओहो की कयलक कि ई नहि कि सहयोग नहि करै छै, करै छै। जेनाकि हमरा सबके एस एस पी से हुनकर पत्र बहुत बड़का काम कलकै। परराष्ट्र मंत्रालय पत्र देलक अहाँके, ताहिके बाद ओहिके बाद हमसब दिल्ली गेली तऽ दिल्ली एम्बेसी से दिल्ली के लेल पत्र लिख देलकै। राजदूत जी से भी भेंट भेलै, वही के महामहिम से भी भेंट भेलै। तकर बाद वही एस पी भी छथिन, तऽ सब कोइ मिलके ओ वएह रही करैके हमरा सबके वएह अगाडि हमरा पता रहै एगो पत्र वही के प्रशासनके लिखाबैके छै, तऽ कोन किसिमसँ लिख देल जाय एगो बात भेलै, आ ओ लिख देलकै पत्र वही किसिमसँ। तऽ और उनका ईमेलो भी कऽ देलकै, ईमेल I D वेबसाइटसँ निकालिके हमसब देलियै, तऽ उनका ईमेल भी कलकै। ओरिजिनल पत्र हमसब लैएके गेली, कश्मीर गेलियै, तऽ ओ पत्रके एम्बेसीके पत्रके कारण ओकर वैल्यू दै छै कि एम्बेसीके पत्रके बहुत वैल्यू होइ छै, तऽ ओहि पत्रसँ ओहिके लोकल एकटा अथी होइ छै। लेकिन जाहि किसिमसँ हमसब चाह रहल छी, अपने नहि विषय उठेलियै, सरकारके खुद एक्शनमे आबैके चाही, वही अहाँके हम धन्यवाद दै छी नवीन जोशी जीके, किन इंडियाके पूरा आर्थिक भार ओहिसँ ओ कैले छै, ई सब कैले, संस्थावला सब कैले छै। हमरो पास व्यक्तिगत हम एकटा अथी छी, कोनो सङ्घ संस्थामे हम आबाद नहि छी, हम सक्रिय रहै छी, लोकके हेल्प करै छी। पैसा तऽ ओते जा कतऽसँ लबै, खर्च तऽ नहि कर सकै छी। तऽ ओ तऽ नवीन जी रहै, हुनकर किन इंडिया के संस्था छै, ओहि मार्फत अहाँके ओ होटलसँ लेके जतेक खर्च छै, ट्रांसपोर्टेशन सब कुछ, यहाँ तक कि अइए घरे अबित खुनी तकके पूर्ण खर्च ओकर सबके छै। तेना छै। तऽ ई तऽ ओहि ओकरा सबके लेलाके बाद जब हमसब कश्मीरसँ अयली तऽ एम्बेसीमे गेल रही, तऽ एम्बेसीके लोक सब भेटलै, सबसँ भेट उट कलकै। ओ बात सब मीडियोमे अलै। हम एम्बेसीके डाइरेक्ट इहो बात आर्थिक भार अथीके हमसब हामी माथि एकदमै आर्थिक भार उ भएको छ, अब यिनीहरूलाई कसरी पठाइदिने नेपाल, त्यो गर्नुहोस्। तऽ की कहला? तऽ कहलकै हुन्छ हामी गर्छौँ। हालाँकि कहलकै अभी तऽ नहि कुछो, लेकिन कहलकै गर्छौँ। अब किन इंडिया अब एहिसँ गेलाके बाद हो सकै छै एकटा निवेदन देबै, तऽ आब की कर सकै छी देखल। ई जवाब तऽ देलकै हामीसित त्यो त्यो किसिमको कुनै शीर्षक हुँदैन, शीर्षक हुँदैन, मतलब कोही फसलै केकरो उद्धार करबै ओहि लेल कुछ नहि छै, शीर्षक हुँदैन, तर हामी गर्छौँ कहलकै। तऽ हो सकै छै आब कोनो शीर्षकमे कमिटमेंट तऽ कैले छै, कति 40 50 60 हजार के ते हमसब ट्रैवल खर्च होइ छै ने से करम कऽ के कहले छै। आब हमसब ओहिसँ बस बुक कैलियै, 38 हजारमे बसे बुक कैलियै दिल्लीसँ। रास्तामे 1 बजे हमसब खाना खाए लागि बैठी तऽ 4 हजार 5 हजार। दिल्ली के एकटा आश्वासन देलकै कि हमसब जे खर्च भेलै से बेहोरबै, से एकटा आश्वासन देने छै। ओ पूरा खर्च नहि, दिल्ली से नेपाल आबे तक ले जे खर्च होतै तऽ वहीमे हमसब कुछ कंट्रीब्यूशन, मतलब जे फसलै उधारो करबै नागरिक, अहाँ तऽ नागरिक छियै ने, सरकारके तऽ सरकारके कोइ प्रतिनिधि या कुछ तऽ नहि छियै, अहाँ एकटा नागरिक छियै। नागरिक जाइ छै, नागरिकके उद्धार करऽ जाइ छै, सरकार ओहि जे मौन बैठै छै, एकटा चिट्ठी काटि दै छै, भऽ जाइ छै, अपन दायित्वसँ हटि जाइ छै। तऽ अपने ई की कहबै कि सरकारके दायित्व जे केहन हुअके चाही, सरकारके भूमिका अहाँ की देख रहल छियै? वास्तवमे एहन किसिमके ऐन कानून नहि छै नेपालमे, या एहन किसिमके संरचने नहि छै नेपालमे, से अहाँ कहऽ चाहबै की छै? एहन मानव बेच बिखनके विरुद्धके बहुत सारा एहन किसिमके संरचना सब सेहो छै नेपालमे, मानव बेच बिखन के संबंध में बहुत ज़्यादा एन कानून सब, एकदम बहुत ज़्यादा एन कानून सब छै। यही सहियो संघ संस्था सब छै जे एहिमे काम कर रहल छै, लेकिन गवर्नमेंट के जे एकटा अथी छै जनहित में एक्शन में जे काम करे वाला बात छै ने, ओहिमे बहुत ज़्यादा कमी कमजोरी छै। जब भी गवर्नमेंट भी जब भी संस्था पर अथी रहै छै, निर्भर रहै छै। कतौ अहाँ देखबै डिजास्टर चलि रहलै, कतौ आग लागल, कुछो भऽ गेलै, तऽ कभी कभी प्रहरी सबके तनिका देखबै ओ सब तनिका सक्रिय रहलक, लेकिन ज़्यादातर गवर्नमेंट खुद वही संघ संस्था पर निर्भर रहै छै। कोनो संघ संस्था आबे, बाहर से पैसा आबे, जाके अथी कऽ दू। एहन उधार कार्य सबमे ट्रैफिकिंगमे पड़ जाइ छै, आदमी फँसि जाइ छै। ओहिमे भी एहन जे सक्रियता होइके चाही कि ल इंडियामे कतहु फँसि गेलै। एहिसँ पहिले भी कएगो घटना भेल छै, यूपीमे अहाँके 60-70 आदमी रहै, बिहारके दानापुरमे रहै, कतहु भी आइ तक हम नहि देखले छी कि गवर्नमेंटके कहलाके बाद गवर्नमेंट खुद एक्शनमे आबे, खुद आदमी पठाबे, नहि, सिर्फ कागजी प्रक्रियामे काम होइ छै। आब आब अन्त अन्त सेहो चलि आयल छियै, जेना हम शुरुएमे कहने रहियै कि खाड़ी मुल्कमे केओ जाइ छै, श्रम स्वीकृति लऽ कऽ जाइ छै, हुनका सबके तथ्यांक छै नेपाल सरकारसँ जी। आ जे सब टूरिस्ट वीसामे या कहीं नुका कऽ काज करऽ जाइ छै तऽ ओकरा सबके तथ्यांक तऽ नहिए छै। आ एम्हर भारत जाइ छै, हुनका भारत जे सब जाइ छै हुनका सबके तथ्यांक नहिए छै। एकटा प्रतिनिधि घटना छै जे अपनेसँ उद्धार के लिए 35 गोटेके, एहन तऽ आओर घटना सब भेल होतै ने। जेना बहुत कहियो काल इहो सुनल जाइ छै कि हमर बेटा पंजाब गेलै, लेकिन 12 साल भऽ गेलै कोनो खबर नहि करै छै जी। एहन किसिमके घटना, कोइ हरियाणा गेलै, कोइ कतहु गेलै, एहन कहियो काल सुनल जाइ छै एहन बात सब। तऽ की था ओ सब कोन किसिमके अवस्थामे हेतै तेकर परिवारके मात्रे जानकारी छै, परिवारके इएह जानकारी छै कि हमर बेटा नहि आयल, इएह ने जानकारी छै। तऽ एहन किसिमके घटना सब तऽ अबैत रहै छै, तऽ अपने की कहऽ चाहबै सरकार? एहिमे अपने के अभी भी सिर्फ भारत के बात करें तऽ भारत के जेल में अभी भी हजारों नेपाली छै। लेकिन कहाँ कोन जेल में केते छै, केहन अवस्था में छै, केकरो थाह नहि छै। ई थाह नहि छै। कते आदमी नहि अपने सब सुनैत रहै छै कि या भऽ सकै 10 बंधक बरिस बनाओल गेल होतै, 10 कतेक ठाम- बरिस जी। पहिले गेल, 12 बरिस पहिले गेल, तऽ ओहि कोनो घटना कैले होतै या की कैले होतै, जेल पड़ल होतै। ई बात हमरा सबके तंगे दिन दूतावास में भी एहि संदर्भ में बात भेल रहे। तऽ ओहि जेल सबमे बहुत ज्यादा नेपाली सब छै, बंद छै। ओहिमे अपना सबके तराई मधेश के भी बहुत ज्यादा छै, लेकिन उ तथ्यांक अभी तक ले नहि आयल छै और ओहि किसिम से पहल भी नहि चल रहल छै। एकटा से बात भेलै। दोसर बात कि ई जे हल्का जकरा पास पैसा रहै छै खाड़ी मुल्क गेल, जकरा पास जे एकदम गरीब छै, गरीब छै, पैसा ओ सब नहि छै जाइ छै कोइ, ओतऽ। उ विशेष कऽ के इंडिया जाइ छै और इंडिया जायवला के कोनो तथ्यांक नहि छै। बॉर्डर अपना सबके खुला छै, आदमी सब गेल और बहुत एहन घटना सब, ई पहिलका घटना नहि छै, एहिमे तऽ ई गंभीर घटना छलै, उधार भेलै। अहाँके यूपी में यही किसिम से बंधक रही बनैले, 60-70 आदमी के बंधक रही बनैले, दानापुर में रही बनैले, जगह जगह इंडिया में ई बंधुआ मजदूर के अथी सब आ रहल छै कि तऽ ई ग्रुप पे भेलै, ई सफल भेलै तऽ अभी एते बात सब अगाडि निकललै। अहाँके सरकार के करे के की चाही कि इंडिया के भी अहाँके विदेश में जाइ छै, श्रम कऽ के जाइ छै, आ दुर्भाग्य कहू वही ओकर मृत्यु हो जाइ छै ने, तऽ गवर्नमेंट से 22 लाख रुपया फाइनेंस से 15 लाख रुपया 7 लाख रुपया नेपाल गवर्नमेंट दै छै। इंडियो तऽ श्रमे करे जाइ छै ने, जेना बाहर जा रहल है इंडियो श्रमे श्रमे करे जा करै छै। रहल लेकिन है। ओकरा सबके कोनो किसिम के सुविधा नहि तो छै। सुविधा तऽ नहि छै। नहि छै। सरकार के अभी एकटा नियम बनाबे पड़लै कि जे विदेश के लागि नियम छै श्रम कऽ के जाउ। अभी तऽ श्रम आब हरेक नगरपालिका में शुरू कर रहल छै। ओहन किसिम के श्रम स्वीकृति दिअ वाला ओहन किसिम के संरचना बनाबऽ पड़लै। श्रम लेबे के इंडियो अर्थ अगर जाइ छै कथी कोइ भेलै? हाँ। तऽ ओहन किसिम के कुछ आ उ एकटा अहाँके दर्ता करऽ पड़लै। उ अथिये से हो जेतै, स्थानीय तहिये से हो जेतै, उ कोनो बड़का चीज नहि छै। उ जे सरकार के हरेक स्थानीय तहमे श्रम स्वीकृति लऽ सकै छै, उ कोनो बड़का चीज नहि आ छै। दोसर बात हम अहाँ से जागरूक बनऽ पड़लै, जे मानि लू भारत देश कमाइ लए जा रहल छियै जी जी तऽ एकटा वो जागरूक बनाइ बहुत जरूरी भारते छै। ने अभी जेना खाड़ी मुल्क के बात कैलियै अहाँके, हम समग्र में की कही, अभी यूरोप ओरी ज्यादा आकर्षण बढ़ि गेलै। अभी हम इंटरव्यू देबे आयल छलियै तऽ हमरा घरे अहाँके परिवार आयल छलियै, ओकर आदमी ग्रीस में 2 आदमी फँसि गेल छै, एहिबेर धमसा जिला के छै। ओ ग्रीस में जाके 3000 यूरो में पाकिस्तानी जोड़े कहै छै बेच देलकै। आब ओ जब तक पाकिस्तानी कर रहल छै 3000 यूरो सत्तो नहि तोरा नहि जाय तब, तऽ उ अहाँके ग्रीस में छै। आ उ नेपाल से तीर के गेल छै, 7 लाख 8 लाख रुपया तीर के गेल छै, आ विजिट वीसा में गेल छै, आ पढ़ल लिखल आदमी छै, यूरोप गेल छै। ई समस्या सबसे। आब अंत में जिनका सबके उद्धार के लिए सबसे पहिले धन्यवाद के पात्र तऽ अपने छिते छियै, हुनका सबके परिवारजन के सबके बुझाओल गेलै, सब पहुँच गेल अपन ठाम में। एहिमे धन्यवाद के पात्र हम नहि, धन्यवाद के पात्र नवीन जोशी जी जे किन इंडिया के छै, एकटा संयुक्त प्रयास छलैया और आर्थिक खर्च अहाँके किन इंडिया उ बहुत बड़का मायने रखै छै कि सब किन इंडिया कैले छै। तऽ हमरा लागि तऽ सबसे बड़का धन्यवाद के पात्र किन इंडिया छै। साथ साथ में अहाँके चंदन मंडल छै, जे व्यक्ति भाग के आयल रहे से वापस गेलै। हमसब लैला के बाद सबसे पहिले सरलाही अयली। सरलाही में अहाँके काल्हि बेलबांस के ईश्वरपुर नगरपालिका के मेयर जी मनोज आचार्य अपने लेबे हमरा सबके अथिये पर सवेरे आयल रहे, भैया बॉर्डरे पर आयल रहे। ओकर बाद अयला के बाद भैया के जे 9टा व्यक्ति रहे उनका जिम्मा लगाओल गेलै। और समान कार्यक्रम भी रखलखिन, हमरा सबके एकटा समान पत्र भी देलखिन। ओहि से अयला के बाद हम सब गौशाला वाला के बस जे रहे उ नहि गौशाला जाय के मानलकै, तऽ उनकर परिवार सब आयल रहे, तऽ उ रास्ता में हाईवे में जे पड़ै छै गौशाला जाय वाला सबके उनका सबके दऽ देलियै। और अथी में बर्दीबास एलियै, बर्दीबास में जते आदमी रहे वही मेयर के बुला के वार्ड अध्यक्ष के बुला के एकटा छोट अथी उथी उनका जिम्मा लगा देली। और धमसा के जे सबके अपन अपन परिवार लग- परिवार रंग बहुत बहुत धन्यवाद। हेतै हेतै बहुत बहुत। दर्शक वृन्द, ओ छलथि सरोज राय, सामाजिक अभियंता। किछे दिन पहिले ओ भारत के जम्मू कश्मीर गेल रहे, ओतऽसँ उद्धार करल के लेल 35 गोटे जे फंसल रहे, जिनका सबके बंधक बनाओल गेल रहे, विभिन्न किसिमसँ यातना देल जा रहल छलै जे श्रमिक सबके, हुनका सबके सकुशल नेपाल आनल गेलै। आ ई एकटा खुशीके बात छै। आ आबके दिनमे एहन किसिमके घटना नहि हुए, एहिपर सचेत रहनाइ सबके आवश्यक सेहो रहल छै। बेस तऽ नमस्कार।